प्रणाम। तऽ आइ जे छै से हम अहाँ सबके बीच एकटा बात कहै लए अयलहुँ हँ। देखियौ, सबटा चीज जरूरी छै, लेकिन अपन परिवारके देखि कऽ। अगर अहाँके परिवार जे छै से कोनो जे छै समस्यामे अइ तऽ सबसँ अहम भूमिका होइ छै पहिले परिवारके बचेनाइ, नहि कि अहाँके परिवार अहाँके मुख्य भूमिका यऽ। परिवारमे चाहे अहाँके माँ होथि, पिता होथि, पत्नी होथि, भाय होथि, बहिन होथि, जे भी होथि, लेकिन ओ समस्यामे छथि तऽ हुनका जे छै से हुनका सङ्ग देनाइ अहाँके दायित्व अछि, नहि कि अहाँके जँ केओ कहि दिए कि नहि आइ जे छै से हमरा बरियाती जयबाक छै तऽ हँ हँ ठीक छै, हमरा ओ कहि देलकै तऽ हम केना नहि जायब। तऽ एहन तरीकाके नहि हेबाक चाही। छै ओहो छै, लेकिन सबटाके बात छै। अहाँ पहिले अगर स्वास्थ्य अहाँके बिगड़ल अइ आ अहाँ जे छै से ओ स्वास्थ्यके नहि देखैत अहाँ जे छै सेहे हमरा ओ कहि देने छलैया तऽ हमरा जाइए पड़तै, केना नहि जेबै। तऽ ई सब बात जे छै ने से एकटा हम एकरा नीक नहि बुझै छी। ई अहाँके मूर्खता अइ, किनको अइ तऽ ई मूर्खता अइ, किएकि परिवारके जे जिम्मेवारी उठेनाइ जे छै ने से बहुत बड़का बात छै। अहाँके जे छै से एकटा जे छै परिवार छै आओर ओकर जे दायित्व उठा लियौ ओकर बहुत बड़ छै। कोनो भी आदमीके जे छै ने जे कहै छै कि बियाह केनाइ जे छै से ओतेक अथी बात नहि छै, सौदा ओकरा निभेनाइ जे छै से वएह बहुत बड़का बात छै। तऽ तहिना परिवारोके सङ्गे वएह छै जे परिवार भेनाइ नहि छै, लेकिन ओकरा दायित्वके निभेनाइ बहुत बड़का बात छै। तऽ अहाँ सब जे छै से इहो बातके कनि ध्यान दियौ। पढ़ाइ लिखाइ तऽ हेबे करतै, सङ्गे ओहो छै। ठीक छै।